नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। दर्शक बिन, एखन हमरा सबके लेल बहुत दुखदके समय चलि रहल अछि। काल्हिखन जखन राजावादी आ गणतन्त्रवादी सब प्रदर्शन निकाललक, ओहिमे का किछु आन्दोलनकारी सब हमर सभक पत्रकार साथी छलथि हँ सुरेश रजक जी, हुनका जे अपन काज करैत छलखिन हँ ओहि समयमे एकटा घरमे जिन्दा जरा कऽ मारि देल गेलै। जाहि समयके ई दृश्य अगर देखबै तऽ पूरा षड्यंत्रमय योजना लगै छै, हुनका जानसँ मारल गेल छै से चीज देखा रहल छै, किएक तऽ ओहिठमन बहुत बेसी लोकसभ छलखिन हँ। मुदा हुनका सबके किछु नहि भेलै, सब बाहर निकललै, जरलखिन मरलखिन एकटा उहे। सोचियौ, ओ काज करै छलखिन हँ, ओहि काज करैके समयमे ओ चाहे एहन कोनो अवस्था नहि छलै हैत जाहिके कारणसँ ओ भागि सकै छलखिन हँ। यदि भागऽवला रहतै तऽ ओ भागि जैतथिन, मुदा ओहिठमन ताला लगा देल गेल छलै, चारू कातसँ गेट बन्द गेल छलै। ई सब चीज एकटा वीडियोमे देखा रहल छै। ओहि दुआरे हमसब आइ पत्रकार महासङ्घके प्राङ्गणमे पहुँचल छी, जतऽ किछु पत्रकार सब छथि, हुनका सबसँ बातचीत करब। आइए भोरमे हुनका श्रद्धांजलि देबऽके लेल शोक मनायल गेलै। ओहिके बाद साँझमे 4 बजेसँ प्रदर्शन सेहो निकलतै, हुनका न्याय भेटै ओहिके लेल। पत्रकारिता जगत जे एतेक चुनौतीपूर्ण छै, जे अपन जानपर खेल कऽ कतहु भी सत्य देखाबऽके प्रयास करै छै, ओकरा एहि तरहसँ मारि देल जाइ छै। केहन निन्दनीय घटना होइ छै पत्रकार सबके संग। कहू, आबऽवला दिनमे युवा पुस्ता सब कोना पत्रकारितामे जुड़ऽ चाहत जखन एहन एहन घटना सब होइ छै? हुनका सबमे डर हेतै कि नहि, कोना हमसब जाउ? राज्यके तरफसँ पत्रकार पर पत्रकारिताके कोनो सुरक्षा नहि देल गेल छै। ओहि विषयमे हुनकासँ बातचीत करब, हुनकर सबके आक्रोश केहन छनि, ओ सब की कहऽ चाहै छथिन। आब हमरा सबके संगमे किछु पत्रकार सब छथि, जाहिमे सँ धनुषा पत्रकार महासंघके अध्यक्ष पूरन गुप्ता जी छथि, पत्रकार घनश्याम मिश्र जी छथि आ पत्रकार सुभाष कर्ण जी छथि। हुनकासँ बातचीत करै छी। काल्हिखन जे राजावादी सबके समर्थक सब द्वारा जे काठमाण्डूमे पत्रकार सुरेश रजक जीके जरा देल गेलै, हत्या कयल गेल ओहि विषयमे ई सब की कहऽ चाहै छथि? सबसँ पहिने अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। जी, बहुत बहुत धन्यवाद। कोन रूपसँ लै छियै एहि हत्याके, जे पत्रकारके हत्या कए देल गेलै काल्हिखन? देखल जाउ, आइ अपना सब चैत 16 गते छी, है न? आ पत्रकार महासङ्घके स्थापना दिवस, यानि कि जन्मदिन, बर्थडे कहियौ। आब एकटा उल्लासमे आइ हम अहाँ सब रहितियै, प्रभात फेरी कार्यक्रम रहै, स्वास्थ्य परीक्षणके विभिन्न कार्यक्रम सब रहै, लेकिन एकाएक हम अहाँ सब शोकमे चलि गेलियै। एहि दुआरे जे काल्हिखन काठमाण्डूमे एकटा निन्दनीय घटना भेलै, है न? आ आन्दोलनके नाममे अराजकता प्रदर्शन कयल गेलै। एकटा पत्रकार लॉक भऽ जाइ छै, जिन्दा जला देल जाइ छै, है ने? तब आब एहिसँ ई बुझि लिअ जे पत्रकार ऊपर, मीडिया ऊपर, संचार ऊपर कते हस्तक्षेप छै, है ने? सत्ताधारी दल जे राज्य चलबै छै, ओहो सब अहाँ देखबे करै छी, मुख्यमंत्री सब, मंत्री सब, सब अपन व्यवहारसँ, अपन अभिव्यक्तिसँ हमरा ऊपर प्रहार करैए। मतलब हमर दायित्व की हइ से नहि बुझै छै ओसब। हमरा प्रदेश चलाबऽके छै, हमरा केन्द्र चलाबऽके छै, हमरा स्थानीय सरकार चलाबऽके छै, से नहि देखबै। अहाँके की काज अइ, अहाँके की मर्यादा अइ, अहाँके की कर्तव्य अइ, से नहि देखबै। लेकिन पत्रकार जगतके बदनाम करऽमे राज्य सेहो लागल छै आ हरेक दलके प्रतिनिधि सब सेहो लागल छै। कैला तऽ ओहिमे फेर अपना सब सेहो, अपनेमे हम अपना सबके जे द्वन्द्व अइ, तऽ आब विभिन्न कारणसँ हमरा अहाँ सब ऊपर जे प्रहार भऽ रहल छै, हमरा बुझाइए कतहु ने कतहु पत्रकारके मारि देबै तऽ किछु नहि हेतै, ताहि किसिमसँ एकटा जे ई अराजक काज भेल छै, आपराधिक काज भेल छै। आ पत्रकारके जे हत्या भेलै सुरेश रजक जीके, एकटा टेलीविजन पत्रकार जे ओतेक मानि लिअ रिक्समे अपना राखि कऽ, घर परिवारके ख्याल नहि कऽ कऽ, मानि लिअ काल्हि एकटा इवेंटके कवर करऽ गेल रहै आ ओहि क्रममे जे हुनकर जान गेलै, ई घटना एकदम निन्दनीय छै। पत्रकार महासङ्घ केन्द्रीय कार्य समिति सहित 77 जिल्ला सम्पूर्ण प्रादेशिक समिति शोकमे छै। अपन स्थापना दिवसके सम्पूर्ण एकटा जे कार्यक्रम घोषणा भेल रहै, पूर्व घोषित कार्यक्रम रहै, एकटा भव्य तरीकासँ मनाबऽके, सारा कार्यक्रम स्थगित कऽ कऽ विरोधमे चलि गेल छै। विरोध प्रदर्शन वा कही कोन तरहसँ आन्दोलन कयल जाय, ताहिके एखन आन्तरिक तैयारीमे जुटल छै आ शोकमे छै नेपालके पत्रकारिता जगत। अच्छा, जतऽ भी कोनो घटना होइ छै तऽ सबसँ पहिले ओकरा कैप्चर करैके लेल पत्रकार ओहिठमन पहुँचै छै, लेकिन पत्रकारे सुरक्षित नहि छै। ओहि विषयमे की कहै छै? कैप्चर करऽके लेल तऽ अपने हम अहाँ सब स्वैच्छिक रूपमे पहुँचबे करै छी। आदमी जनताके सेहो आ नेता सबके सेहो, राज्यके सेहो ई इच्छा रहै छै जे पत्रकार एहि लए आबै। हमरा सबके कवर कऽ दे। तऽ ई मानसिकता भऽ गेल छै आब आदमीके जे हमर सबके पॉजिटिव कऽ दे। पत्रकारके काज होइ छै आलोचनात्मक अहाँके सुझाव देत, समाचार लिखत, सूचना सम्प्रेषण करत, लेकिन लोकके ई बुझा गेल छै एखन एकटा एहि तरहसँ हुइम चलायल गेल छै जे पत्रकारके अर्थ होइ छै आउ है ने हमरा कार्यक्रममे आउ, हमर बड़ाइ कऽ दिअ, एहि तरहसँ लेल जा रहल छै। तऽ पत्रकार प्रतिके जे दृष्टिकोण छै एकरा सेहो मतलब जनतोमे सुधार होबऽ पड़तै, राज्यके सेहो सुधार करऽ पड़तै। आ जाहि तरहसँ सहजे रूपसँ आक्रमण होइ छै, जाहि तरहसँ सहजे एहि किसिमसँ नोकसानी वा कही निन्दनीय काज सब भऽ रहल छै, एकरा रोकऽके लेल सबसँ पहिले बड़का दायित्व छै राज्यके, है ने। आन्दोलनकारीके साथी होइ छै पत्रकार, लेकिन जाहि तरहसँ आन्दोलनोकारीसँ एहन जे एकटा गतिविधि भेल छै, एहन अराजक आपराधिक काज भेल छै, तऽ ई निन्दनीय छै, एकर भर्त्सना करऽ पड़तै। अच्छा, पत्रकारिता जगतमे आबऽवला युवा सबके लेल ई घटना केहन प्रभाव पड़तै? देखियौ, पत्रकारितामे हमरा बुझाइए सुरेश रजक जी एकटा होनहार युवा आ कैमरा पर्सन छलखिन है ने अभी न्यूज टेलीविजनके। हुनकामे जे सक्रियता रहै, हुनकर फोटो सबसँ बुझाइ छै, एखन वायरल भेल यऽ, जान गेलाके बाद लोक वायरल होइ छै कि आब, तऽ हुनकर मेहनत परिश्रम वायरल नहि रहै काल्हि, लेकिन आइ बेचारा चलि गेलखिन तऽ हुनकर आब तस्वीर सब वायरल होइ छै, तऽ देखते बुझाइ छै जे कतेक सक्रिय छथिन है ने, अपन पेशा प्रति अपन संस्था प्रति कतेक प्रतिबद्ध छथिन। तऽ ओहन पत्रकारके जान सहजे जनाइ, तकर बाद एकटा भवनमे लॉक भऽ कऽ आगिमे जरि कऽ खाक भऽ जेनाइ, ई तऽ त्रसित करऽवला छै। युवा पत्रकार सबके वास्तवमे आब सोचऽके विषय छै। पत्रकार साथी सबसँ आग्रह करबै जे कोनो आन्दोलनमे जाइ छी अहाँ, कोनो इवेंट एहन गतिविधि सबमे जाइ, कवरेज करऽ जाइ छियै, रिपोर्टिंग करऽ जाइ छी, तऽ एकदम सतर्क रहू। सबसँ पहिले जान, तकर बाद समाचार। एहि बातपर सब आदमीके सचेत होबऽके चाही। अपने एहि घटनाके कोन रूपमे लऽ रहल छियै? देखियौ, घटना घटल छै आ घटनाके रूप कथी कहबै, ई अहाँके विभत्स छै। एकर जे रूपके बात करबै तऽ विभत्स छै, जे नहि होबऽवला चीज भेलै। आब ई केना भेलै, ककरा द्वारा भेलै, ओना अखने बातचीत होइ छलै तऽ राजावादीके प्रदर्शन रहै, ओहिमे भेल छै, ओहिमे बहुते फुटेजसँ बाहर आबि रहल छै, बहुत तथ्यसँ बाहर आबि रहल छै जे देखबै छै अहाँके क्रूर प्रवृत्तिके घटना छै। तऽ ई घटनाके अनुसन्धान सेहो प्रहरी कऽ रहल छै, होबक चाही, एकर जे छै से सही तथ्य जाँच होबक चाही, केना कऽ आगि लगायल गेलै, केना मारल गेलै पत्रकारके। दोसर एकटा महत्वपूर्ण बात अखन पूरन जी कहलखिन हँ जे अहाँ काज करऽ जाइ छी तऽ अहाँके सबसँ पहिलुका बात छै जे अपन सुरक्षा अहाँ केना रखबै। अहाँ सुरक्षित रहबै, अहाँ जीवित रहबै, तखन ने अहाँ न्यूज देखेबै केओ भी। तऽ पहिले चाहिँ अहाँके पत्रकारिताके जे तालिम होइ छै ओहूमे हम अहाँसँ सुनै छी जे पहिले अहाँ सुरक्षित रहू। मानि लिअ बाघ आबि गेलै तऽ हम बाघके जे लगसँ फोटो खींच देबै तऽ ओ तऽ हमरा खाइए जेतै, तऽ हमरा आब गाछीपर चढ़ऽ पड़तै कि अथवा कतहु नुका कऽ ओकर फोटो खींचऽ पड़तै, से हमरा बुझऽ पड़तै। पहिले अपने सुरक्षित रहू तहन काज करू। दोसर एकटा बात हम कहऽ चाहबै एहिमे जे ई जे घटना छै एकदमै क्रूर छै, विभत्स छै। एहि घटनाके राज्य द्वारा तथ्य जाँच होबक चाही। राज्य सबसँ बेसी जिम्मेवार होइ छै। काल्हिखनके जे घटना भेल छै ओहिमे राज्यके जिम्मेवारी लेबऽ पड़तै, नैतिक रूपमे, जाहि जाहि रूपमे, कानूनी रूपमे जिम्मेवार बनऽ पड़तै आ ओकरा तथ्य बाहर लाबऽ पड़तै जे एहि कारणसँ एना भऽ कऽ ई घटना भेलैए। कारण बहुत फुटेज सब आबि रहल छै जाहिमे देखायल जा रहल छै, ओहिमे प्रहरियो रहै, ओहि भीतरमे पत्रकारो रहै, तऽ प्रहरी सबके किछु नहि होइ छै, पत्रकार जरा देल जाइ छै। गम्भीर प्रश्न उठै छै। अहाँके फुटेज सब देखबै तऽ बुझाइ छै बाहरसँ केओ ताला लगा देने छै। ओ के व्यक्ति छै ताला लगबऽवला? आन्दोलनकारी छै कि घुसपैठिया छै कि प्रहरीके आदमी छै कि राज्यके आदमी छै कि कथी छै? ओकर तऽ राज्य देतै ने जवाब। राज्यके जवाब देबऽ पड़लै ओकरा जे भाइ ओ छै के ओ। मतलब योजनाबद्ध हत्या बुझा रहल। ओ बिल्कुल, अहाँ देखियौ ने, अहाँके वीडियो सब सार्वजनिक भेल छै, ओहिमे अहाँके आदमी उतरि रहल छै, ओ लड़की सब उतरै छै, ओ तऽ बुझाइ छै ताला लगा कऽ भागि रहल छै, ओहि भीतरमे ओ बेचारा मोबाइल लगा रहल छै, फोन कऽ रहल छै कि फुटेज पठा रहल छै, वीडियो तऽ आबि रहल छै ने ओहि आदमीके। तऽ राज्य अखन तक कथी लए चुप लागल छै? राज्यके कहल किया नहि भेलै अखन तक जे एहि कारणसँ भेलै हँ? ओहो फेकै छै आन्दोलनकारी पर, आन्दोलनकारी कहै छै घुसपैठ भेल छै, तऽ अखन तऽ लोक अन्योलमे छै, हमहूँ सब अन्योलमे छी, हमहूँ सब खोजी कऽ रहल छी, हमहूँ सब ओ वीडियो सबके तथ्य तक पहुँचैके प्रयास कऽ रहल छी। दोसर एकटा बात, जाहि टेलीविजनमे ओ रहथिन ओहिके कर्णिकार जी, भास्कर जीके हम नाम लेबऽ चाहब, ओ कोन पार्टीके लोक छथिन, ककर लोक छथिन, इहो बात सबके ध्यान देबऽ पड़तै। ओहिठाम विज्ञप्ति जारी भेल छै, हुनकर नाम आयल छै राजावादी सबके समर्थनवलामे, तऽ राजावादीके समर्थनवलामे राजावादी केना मारि देतै? एकटा इहो प्रश्न उठै छै ने। ओकर विभिन्न एंगलसँ राज्य जे छै से ओकरा छानबीन होबक चाही, तथ्य बाहर आबक चाही जे कथी छै, कर्णिकारके कारणसँ भेलैए कि ओहिके। अहाँके ए बी न्यूज काल्हिखन हम अपने देखैत रही लम्बा समय, बेसी काल अहाँके राजावादीके फुटेज सब देखबैत रहै, कविता सब वाचन करै ओहिठाम, तऽ कथी छै तऽ तथ्य? राज्य जिम्मेवार भऽ कऽ राज्यके देखाबऽ पड़तै, फैक्ट बाहर लाबऽ पड़तै। कारण ओ एकटा पत्रकार नहि छै। एखन देश भरिमे अहाँ हम अहाँ कतेकके संख्यामे छी। जखन पत्रकार चारिम अंग जखन जखन जे रोड पर आबि जेतै, आ सम्भवतः रोड पर आबयवला अवस्था छै। आइ काठमाण्डूमे आइ आइ मानि लिअ उत्सवके माहौल छलै, ओ छोड़िकऽ आइ सब आदमी शोकमे छै, आ आक्रोश छै ने, हमरो पित्त लऽ रहल अइ। नेपालके चारिम अंग पर जाहि तरहे प्रहार भऽ रहल छै, जखन ओ चारिम अंग जखन जे ओ रूप जे धारण करतै तऽ राज्य कतऽ जेतै आ ओ आन्दोलनकारी कतऽ जेतै, ओकरा सबके नहि बुझल छै। तऽ ओहि चीजके राज्य अखनो गम्भीर हो आओर तथ्य बाहर लाबो, के मारने छै ओकर बाहर लाबऽ पड़लै आओर ओहि आदमीके कड़ा से कड़ा सजाय होबऽ पड़लै। एहि घटनासँ पत्रकारिता जगतमे केहन प्रभाव पड़लै? पत्रकारिता जगतमे प्रभाव तऽ कथी, पत्रकारिता जगत हमरा व्यक्तिगत पूछब तऽ हम कनि फरक प्रवृत्तिके आदमी छी। पत्रकारिता अहाँ जखने करै छी तऽ जोखिम लऽ कऽ काज करऽवला आदमी होइ छै पत्रकार। हमरा 2 बजे रातिमे अहाँके फोन आयत, हमरा अहाँके फोन आयत पीड़ितसँ, तऽ अहाँ जेबै कि नहि ओतऽ? हमरा घरमे रहै छी सुतल, फोन अबैए, हमरा अस्पताल जाय पड़ैए। आब जाइ छी अस्पताल, रस्तामे केओ ठोकि देत, हमरा मारि देत, ओते तऽ जोखिम लऽ कऽ काज करऽ पड़तै। लेकिन अहाँ सुरक्षित रहऽ पड़त, अहाँके जानकारी देबऽ पड़त घरके आदमी सङ्गे, प्रशासन सङ्गे, राज्य सङ्गे, ओकरा इन्फॉर्मेशन करऽ पड़लै अहाँ केहन अवस्थामे छी, कतहु डर अइ, ककरो आदमीसँ की छै, ओहि सबके लेबऽ पड़तै। पत्रकारमे एकटा जे छै शोकके माहौल छै, पत्रकार किछु डेरायलो छै, पत्रकार किछु आक्रामक सेहो भेल छै, पत्रकार किछु आओर मजबूत भेल छै। हम काल्हिखन लिखलियै जे काश हमरो ओहन नसीब होइत जे काज करैत करैत हमहूँ मरिती। हम फेसबुकमे लिखने छी। ओ की छै जे एकटा कर्म क्षेत्रपर एकटा नेपालके सेना होइ वा भारतके सेना, जे जखन जे ओ जे लड़ैत जखन जे जङ्गमे जे ओ शहादत दै छै तऽ ओहि परिवारके, ओहि सेनाके लेल ओहिसँ बड़का चीज कतहु नहि होइ छै। तऽ हुनका लेल, लेकिन ओहि परिवारमे बहुत बड़का घटना छै घटल। ओ ओहि तरहे लड़ैत कालमे ओकरा जे छै, जाहि तरहे प्रकृतिसँ बाहर आबि रहल छै, जाहि तरहक फुटेज सब छै, ओ विभत्स छै, ओ शब्दे नहि हमरा लग। आ राज्यके फेर हम कहऽ चाहबै जे राज्य गम्भीर हो, तू आओर बेसी जिम्मेवार हो, तू आओर बेसी। अखन देखियौ ने, अहाँ सर्वे करू, अहाँ कैमरा लऽ कऽ माइक लऽ कऽ निकलियौ ने, सबसँ बेसी लोक अखन पिटायल छै अहाँके नेता सब प्रति, ओकर मुँहे नहि देखऽ चाहै छै लोक। ओहि चीजके राज्य जे छै से मूल्याङ्कन करतै कि नहि, आत्मसमीक्षा करतै कि नहि, ओ पार्टी सब बैस कऽ जे सफल करतै कि नहि? संवाद सहकार्य द्वारा मात्रे कोनो समस्याके समाधान होइ छै। अच्छा, पत्रकारके सुरक्षाके लेल राज्यके तरफसँ की सब प्रयास होबक चाही? देखियौ, राज्यके तरफसँ सुरक्षाके लेल तऽ ओसब तऽ कोनो कार्यक्रम होइ छै तऽ हमहूँ अहाँ देखै छियै, गृहमंत्री चाहे राज्यके मंत्री सब कहैत रहै छै हमसब अहाँ सबके लेल तैयार छी, लेकिन अवस्था देखबे करै छी कते तैयार छै। पुलिस द्वारा सेहो पीटल जाइ छै, आन्दोलनकारी द्वारा सेहो पीटल जाइ छै, लेकिन तैयो हम अहाँ अपन कर्म अपन धर्म तऽ नहि छोड़ै छी। राज्यके उहे कहलहुँ जे राज्य ईमानदार होबऽ पड़लै, ओकर ईमानदार ओ जे बजै छै करनी कथनी, हम अहाँ कहै छी ने, राज्य जे बजै छै मंचपर भाषणमे माइकमे, ओ व्यवहारमे देखाबऽ पड़लै ने। हम ताहि दुआरे तऽ एखन कहि रहल छी शिवानी जे देखियौ ओ घटना छै, एकटा उदाहरणीय घटना छै। अहाँके पत्रकार उमा सिंहके जखन नहि रहै एहिठाम आपराधिक प्रवृत्ति सब मारल गेल, ओ आदमी सब निकल गेलै बाहर, निकलऽके प्रवृत्ति, मतलब आश्चर्य छै। राज्य अहाँके राज्य जा धरि जिम्मेवार नहि हेतै, राज्य ईमानदार नहि हेतै, ता धरि एहि तरहक घटना होइत रहतै। हमरा अहाँके सचेत रहऽ पड़त काज करऽ काल, हम अहाँ अपन सुरक्षा केना करबै, कारण राज्य कते लापरवाह छै से तऽ देख रहल छी। पुलिस ओहि भीतरमे छै, ओ पुलिस सबके किछु नहि होइ छै, पत्रकारके जरा दै छै। ओ पुलिस कतऽ रहै तखन जखन जरबैत रहै? तऽ भागि गेल रहै कि कथी करैत रहै पुलिस सब ओते ओते काल? कर्णिकार जी स्वयं जी भास्कर जी कहलखिन हँ काल्हिखन, हुनकर वीडियो आयल छै बाहरमे, जे हम बेर बेर आईजीपीके फोन केलियै, गृहमंत्रीके फोन केलियै, ओकरा फोन केलियै, रिस्पॉन्स नहि कऽ रहल छै। 40-40 मिनट तक अहाँके ओहि घरमे आगि लागल छै, पुलिस दमकलके गाड़ी, बालनके गाड़ी कतऽ रहै तखन? ओकरो गाड़ी रहऽ पड़लै ने तखन, ओ बादमे पहुँचै छै, बादमे। हमरा कहऽके मतलब है जे राज्य संयंत्र जे सरकार छै ओ जिम्मेवार बनऽ पड़लै, अपन दायित्व अपन धर्म ईमानके साथ करऽ पड़लै, तखन जाकऽ मात्र किछु हेतै, नहि तऽ ई हवा तालमे एना रहतै, अहाँके जोखिम बढ़ैत रहतै, डेंजर जोनमे छी हम अहाँ, प्लीज। अच्छा, एखन तऽ सभगोटे देख रहल छियै केहन आक्रोशित भेल छथिन। एकटा पत्रकारके हत्या सङ्गे सङ्गे ऑनलाइन खबरके संवाददाताके पैर सेहो तोड़ि देल गेलै, ओहिके विषयमे की कहऽ चाहबै? खास कऽ कऽ कही तऽ ई घटना जे काल्हिके भेलै सुरेश रजक जीके सङ्गे वा एकटा ऑनलाइनके पत्रकारके जे कि छै से लाठी चार्ज कऽ कऽ पैर तोड़ि देल गेलै, ई कतहु ने कतहु लागि रहल छै जे राज्य द्वारा सुनियोजित घटना छै। प्रत्येक किछु बैक जाय चाहब हमसब जे प्रत्येक आन्दोलनमे की देखल गेल छै जे पत्रकारके पहिल शिकार बनायल जाइ छै। ई कोनो पहिली घटना नहि छै। एहिसँ पहिले अहाँके पञ्चायत कालमे होइ वा जन आन्दोलन कालमे होइ वा मधेश आन्दोलनके क्रममे होइ, प्रत्येक आन्दोलनमे पत्रकारके शिकार बनायल जाइ छै। सबसँ बेसी तऽ जहिया माओवादीके सशस्त्र द्वन्द्व रहै तहिया अपने पत्रकारके सबसँ ज्यादा अहाँके अपनेके शिकार कयल गेलै। राज्यके एकटा नीति रहै छै जे की कहै छै, पत्रकारके ऊपर दमन करबै, पत्रकारके ऊपर आक्रमण करबै तऽ मीडिया जे है से अपनेके दबल रहतै। काल्हिके घटना सेहो देखा रहल छै जे राज्य पक्ष द्वारा कयल गेल सुनियोजित घटना छै, किएक तऽ ए भी न्यूजके जे हिसाबसँ पछिला प्रस्तुति सब जे छलैए ओ कतहु ने कतहु देखा रहल छलै जे राजावादी समर्थक सबके जे आन्दोलन छै ओहि आन्दोलनके कतहु ने कतहु एक तरहसँ सपोर्ट कऽ रहल छै। तऽ राजावादी आन्दोलनके सपोर्ट नहि करै ताहि हिसाबसँ एकटा सुनियोजित रूपसँ राज्य पक्ष द्वारा करायल गेल घटना छै। किएक तऽ अपने देख सकै छियै, एहिसँ पहिले घनश्याम जी सेहो मित्र कहलनि जे की कहै छै, भीतरमे ओहि जाहि रूममे आगि लागल रहै ओहि भीतरमे प्रहरी सेहो रहै, अन्य आम नागरिक सेहो रहै। तकर बाद जे है से अन्य प्रहरी निकलि जाइ छै, आम नागरिक निकलि जाइ छै, लेकिन सुरेश रजक फँसि जाइ छै। कतहु ने कतहु यदि चाहिते प्रहरी तऽ ओकरा बचाबि सकै छलैए। एकर दूटा मकसद भऽ सकैए राज्यके, या तऽ आन्दोलनके समर्थनमे केहुना आन्दोलन उग्र बनै, या ई आन्दोलन केना कऽ दबायल जाय। किएक तऽ एहिमे प्रत्यक्ष देखा रहल छै जे राज्यके संलग्नता छै। राज्यके जे प्रहरी निकाय छै वा सबके बुझल रहै जे आन्दोलन कोन रूपसँ लेतै। आइसँ नहि, करीब 1 महीना 1.5 महीना पहिलेसँ प्रचार प्रसार कयल जा रहल छलै जे काठमाण्डूमे एते लाखोके संख्यामे जनता उतारल जेतै। लेकिन राज्य ओहि पर जे प्रहरी निकाय छै ओहि किस्मसँ तैयारिए नहि कयने छलै जे आब गृह मंत्रालय बादमे कहै छै जे अनुमान भन्दा बढ़ी त्यो संख्या निस्कियो, अनुमान भन्दा बढ़ी आन्दोलन चर्कियो कहिके। बाबा राज्य पक्ष एहि किस्मसँ अपन अथी दऽ रहल छै प्रतिक्रिया। एकर मतलब अहाँ पूर्व तैयारी नहि कयने छलियै। यदि पूर्व तैयारी या तऽ पूर्व तैयारी नहि कयने छलियै, या तऽ अहाँ सबके एकटा नियोजित एकटा षड्यंत्र छलै जे कहुना पत्रकारके यदि दबा देबै तऽ जे राजावादी वा राजाके समर्थकके सम्बन्धमे जे किछु आवाज उठतै, आइके जे पत्रकारके जे यदि मारि देल जाइ छै वा एक किस्मसँ आक्रमण कयल जाइ छै तऽ काल्हिके दिनमे राजावादी आन्दोलनके समर्थनमे कोनो मीडिया वा पत्रकार नहि जेतै। ई एकटा चेतावनी सेहो छै। वा एक दिस दोसर दिस एके कहल जा सकै जे आन्दोलन आंतरिक रूपमे राज्य पक्षके जे अखन सत्ता संचालक छै एहि आन्दोलनके सपोर्ट कऽ रहल छै। किएक तऽ प्रत्येक आन्दोलनमे देखल गेल छै जे आन्दोलन उग्र बनाबऽके लेल या तऽ पत्रकारके या तऽ कोनो अन्य नागरिकके जे है से पहिले मारल जाइ छै, हत्या कयल देल जाइ छै, ताकि आन्दोलन उग्र बने। आ जखने आन्दोलन उग्र बनतै तखने आन्दोलनके या तऽ सफलता होतै या तऽ द्वन्द्वमे अवस्था परिणत हेतै। ताहिके पत्रकारके सुरक्षा केहन छै राज्यमे? पत्रकारके तऽ कोनो सुरक्षे नहि देख रहल छै। सबसँ पहिले तऽ एहिमे सबसँ बड़का दोषी नेपाल पत्रकार महासङ्घ छै। नेपाल पत्रकार महासङ्घके एकटा नीति बनाबऽ पड़लै जे राज्य पत्रकारके सुरक्षा कोन किसिमसँ कयल जाय। सुरक्षित विभिन्न तालिम वगैरह सब देल जाइ छै जे पत्रकार सुरक्षित भऽ कऽ अथी कयल जाय। लेकिन पत्रकारके एकटा कोष, मानि लिअ आब आइ पत्रकारके हत्या भेलै, काल्हि कोइ भी पत्रकार होइ, हम होइ वा अन्य होइ या अहाँ अन्य लगायतके कोइ पत्रकार होइ, यदि फील्डमे जाइ छै ड्यूटी खटऽ, ओकरा लेल की सुरक्षाके व्यवस्था की कयल जाय? वा ओकर आकस्मिक जे घटना भऽ जाइ छै जेना काल्हि भेलै, राज्य पक्ष ओकरा क्षतिपूर्ति की देतै? एक तऽ अहाँके अवस्था देखियौ, मीडियामे 10,000 15,000मे खटऽके अवस्था छै, ओहूमे अहाँके जान चलि जाइ छै, ओकर परिवार बाल बच्चाके के देखतै? ओकर क्षतिपूर्तिके तऽ व्यवस्था करऽ पड़लै राज्यके। ओहिके लेल नेपाल पत्रकार महासङ्घके आगू आबऽ पड़लै। जखने पत्रकारिता पेशामे लागल छै हरेक चीजमे अपनेके देखबै जे क्षतिपूर्तिके व्यवस्था छै। लेकिन काल्हि जे सुरेश रजक जीके साथ जे घटना भेलै, हम कहऽ चाहब मधेसी पत्रकार समाजके दिससँ सेहो हम माँग करऽ चाहै छी आ सम्पूर्ण पत्रकारके दिससँ जे सुरेश रजक जीके घटनाके उचित आ न्यायिक उच्च स्तरीय न्यायिक छानबीन होबक चाही। प्रहरी दोषी छै, आन्दोलनकारी दोषी छै, वा राज्य संयंत्र जे असफलता देखलकै ओ दोषी छै। अच्छा, एहि तऽ क्षतिपूर्तिके सङ्गे ओकरा शहीद घोषणा कयल जाय। हुनकर जे परिवारमे जे कोइ बाल बच्चेदार होइ वा हुनकर परिवार होइ, कोइ एक व्यक्तिके रोजगारके व्यवस्था नेपाल सरकार करो, नहि तऽ पत्रकार महासङ्घके कड़ा से कड़ा आन्दोलनमे आबऽ पड़लै। यदि कड़ा से कड़ा आन्दोलनमे पत्रकार महासङ्घ नहि अबै छै तऽ पत्रकार से जे आबत अन्य सङ्घ संस्था सब छै, जेना मधेसी पत्रकार समाज भेलै, प्रेस चौतारी, प्रेस यूनियन लगायतके विभिन्न वर्गीय संगठन जे पत्रकारके जे वर्गीय संगठन सब छै ओ सब आगाँ अतै। अखन कोनो प्रयास भऽ रहल छै कि नहि न्यायके लेल हुनकर? न्यायके लेल अखन राज्य मौन छै। नेपाल पत्रकार महासङ्घ सांकेतिक रूपमे अखन तक नहि कही तऽ सांकेतिक रूपमे आइ स्थापना दिवस छलै, स्थापना दिवसके कार्यक्रम अवरुद्ध कऽ कऽ एकटा विरोधके कार्यक्रम जेना नेपाल पत्रकार महासङ्घ धनुषा आयोजना कयने छै, केन्द्रमे सेहो जे है से विरोधके कार्यक्रम। विरोधके किया? अहाँ राज्य पक्ष सङ्गे अहाँ डेलीगेशनमे बैठू ने, राज्य पक्ष सङ्गे अहाँके माँग करियौ। पत्रकार महासङ्घके विज्ञप्ति आबऽ पड़लै जे उच्च स्तरीय छानबीन आयोग दोषीके की कहै छै कार्रवाई और पीड़ित परिवारके क्षतिपूर्ति आ जे मृतक परिवार है ओकरा सहित घोषणा सहित ओकरा परिवारमे एक या दूटा एकटा व्यक्तिके कमसँ कम ओकर परिवारके भरण पोषणके लेल जागीरके व्यवस्था कयल जाय। एहि किस्मके विज्ञप्ति आबऽ पड़लै, एहि किस्मसँ दबाव राज्यके देबऽ पड़लै, तखने मानि लिअ काल्हिके दिनमे कोनो पत्रकार यदि पत्रकारिता पेशा करै छै फील्डमे जाइसँ नहि हिचकिचेतै। एतेक। अच्छा, पत्रकारिता जगत जोखिम आ चुनौतीपूर्ण पेशा छै, एहि विषयमे कते सहमति दै छी? देखियौ, पत्रकारिता अपने आपमे जोखिम आ चुनौती सब लगभग एके भेलै, जोखिमपूर्ण छै। किएक तऽ जखने पत्रकारिता करऽ जेबै तऽ अहाँके की होइ छै, पत्रकारके परिभाषे होइ छै प्रतिपक्ष, या अहाँ व्यक्तिके विरुद्धमे करियौ तऽ वा राज्य सत्ताके विरुद्धमे करियौ तऽ लगभग लगभग डेवलपमेंट पत्रकारिता जे कहै छै विकासे पत्रकारिता ओ तऽ सब कऽ रहल छै, लेकिन विकासे पत्रकारिताके अखन मॉडल जे हिसाबसँ जा रहल छै ओकर परिभाषा गलत छै। जोखिम शुरुएसँ छलै, आइयो जोखिम छै, किएक तऽ हम ककरो बारेमे समाचार लिखबै तऽ ओहि समाचारसँ कोनो ने कोनो पक्षके आघात पहुँचतै। आघात पहुँचऽवला व्यक्ति अपन बचावके लेल पत्रकारके ऊपर विभिन्न किसिमके लांछना, आक्रमण, विभिन्न किसिमके प्रयास होइ छै। एहिसँ पहिले विभिन्न किसिमके विभिन्न पत्रकार ऊपर घटना दुर्घटना भऽ चुकल छै। ताहि दुआरे पत्रकारिता पेशे अपने आपमे चुनौतीपूर्ण आ जोखिम छै। ओहिके लेल कमसँ कम राज्यके एकटा जे निकाय छै ओकरा कमसँ कम ई किसिमसँ व्यवस्था करऽके चाही जे जोखिम पत्र जे पेशा जोखिम छै ओहिके लेल कमसँ कम एकटा कोषके व्यवस्था होबऽके चाही, जे पत्रकारके यदि घटनास्थलमे यदि रिपोर्टिंग या पेशागतके क्रममे यदि मृत्यु होइ छै वा खतम कजा जे कोनो घटना होइ छै ओकर क्षतिपूर्तिके व्यवस्था होबऽके चाही। अच्छा, आबऽवला दिनमे जे युवा सब चाहथिन कि हम पत्रकारितामे आबी, लेकिन पत्रकारिता क्षेत्र एहन अवस्थामे जा रहल छै, कोनो कारणवश कोनो ने कोनो पत्रकारके समस्या होइ छै वा ककरो मारि देल जाइ छै, तऽ हुनका सबपर केहन प्रभाव पड़तै? देखियौ, खास कऽ कऽ कहब तऽ अखनके वर्तमान समयमे पत्रकारिताके जे अवस्था छै कहबै ने, पहिलेके अपेक्षामे अखन विकृति सेहो बहुत चलि आयल छै। एहिमे हम शुरुएमे कहली जे नेपाल सरकारके नीति परिवर्तन करऽ पड़तै। नेपालके जे नीति छै ओहि हिसाबसँ घर पीछे आ व्यक्ति पीछे मीडिया सञ्चालन भऽ रहल छै। हरेक व्यक्ति अहाँके की कहै छै, एकटा 10,000मे ऑनलाइन दर्ता होइ छै, 8,000मे ऑनलाइन दर्ता होइ छै, ऑनलाइन दर्ता करा लेलक। 500मे कोनो बैचलर पास व्यक्ति 500मे अपनेके की कहै छै एकटा पत्रिका दर्ता करा लै छै। बाजारमे घूमै छै एकटा मोबाइल लऽ कऽ हम पत्रकार छी कहिके, आ पत्रकार किनका कहबै? समस्या ओतऽ छै। राज्यके एकटा ठोस नीति लाबऽ पड़लै। पत्र पत्रिका जे दर्ता होइ छै ओकर सम्पादक बनऽके एकटा कमसँ कम अनुभव 20 वर्ष 25 वर्षके अनुभव लाबऽ पड़लै। मास मीडिया कम्युनिकेशन करऽ पड़लै। जे पत्रकार बनै छै कमसँ कम ग्रेजुएशन होबऽ पड़लै सम्बन्धित विषयमे, यदि सम्बन्धित नहि होइ छै तऽ सामान्य होबऽ पड़लै। सम्पादक बनै छै ओकर कमसँ कम स्नातकोत्तरके व्यवस्था होबऽ पड़लै। एहि किसिमके राज्यके व्यवस्था करऽ पड़लै। पत्रकारितामे कमसँ कम ओ व्यक्ति आबऽ दऽ पड़लै। लेकिन नेपालके जे नीति छै कोनो बैचलर पास व्यक्ति जाके अहाँ पत्रिका दर्ता करा लियौ, ई एकटा विकृति छै। एहि विकृतिके कारण जे है से पत्रकार कम पत्रकारिता जे कहै छै अपनेके चाटुकारिता अखन ज्यादा भऽ रहल छै। प्रायः नेताके देखबै, प्रायः व्यवसायीके देखबै अपन अपन मीडिया जे है से की कहै छै दर्ता करेने छै। कोइ ओकरा विरोधमे लिखतै चट ओकर खंडन करऽके लेल अपनेके की कहै छै मीडिया खाड़ कयने छै, या तऽ 2000 रुपैआ दऽ के होइ या तऽ अपन मीडिया सञ्चालन कऽ के होइ। ताहि किसिमके विकृति छै। तऽ ओ विकृति सब अन्त्य करऽके लेल राज्यके एकटा ठोस नीति लाबऽ पड़लै जे पत्रकारके पत्रकारिता पत्रकार मीडिया कोन भेलै ताहि किसिमके एकटा ठोस नीति। जेना भारतमे अपनेके देखबै जे हम एकटा समयके बात कहब जे कोनो समयमे आइसँ करीब 20 वर्ष पहिले इण्डियामे हम एकटा सीतामढ़ीसँ एकटा पत्रिका 4 पन्ने अहाँके दर्ता कराबैके क्रममे रही। ओतऽके जे व्यवस्था देखली, 4 पन्ना पत्रिका 500 प्रति निकालऽके लेल 1.5 करोड़ रुपैआ लागत ओकर धरौटी मात्रे रहै, आ तकर बाद अन्य खर्च रहै। आ मानि लिअ जतऽ 1.5-1.5 करोड़ रुपैआ धरौटी लै छै तऽ जे उएह किसिमके यदि व्यवस्था होइ, कर्मचारीके एक सालके सैलरी धरौटी होबऽ पड़लै, कागजके धरौटी होबऽ पड़लै, तकर बाद अपनेके की छै घर भाड़ा यदि लै छै तऽ घर भाड़ाके धरौटी, यावत ई किसिमसँ धरौटी राखल जाइ छै रकम। काल्हि घर पीछे व्यक्ति पीछे मीडिया सञ्चालन नहि होतै। पत्रकारके जे बहुत मीडिया कम रहतै, पत्रकारो उच्च दक्ष पत्रकार होतै। अखन तऽ आब अहाँके देखबै ने बाजारमे कोइ मोबाइल लऽ कऽ गेल कहलक पत्रकार छै। पत्रकार केकरा माने व्यापारिए तरहसँ आ पेशा सेहो सङ्कटमे छै। तऽ ताहि दुआरे एहि पेशाके बचाबैके लेल राज्यके एकटा ठोस नीति लाबऽ पड़लै। आ पेशा तऽ चुनौतीपूर्ण छै, काम कोइ गलत करै छै अहाँके एकटा लाञ्छना ओकर की कहै छै ओकर भुक्तभोगी समग्र पत्रकारके होबऽ पड़ै छै। अखन देखियौ अहाँके सामाजिक सञ्जालमे कोइ एकटा बात लिख देलक, 50 आदमी गारि पढ़ऽवला तैयार भऽ जाइ छै। पेशा तऽ जोखिम छै, लेकिन जो अखन अवस्था की छै, जोखिम पेशाके व्यवस्थित आ मर्यादित कोन हिसाबसँ बनायल जाय, एहिमे राज्य पक्ष आ नेपाल पत्रकार महासङ्घके सेहो लाबऽ पड़लै। ओकर जे विधान छै विधानमे परिवर्तन करऽ पड़लै आ राज्य पक्षके जे मीडिया दर्ताके जे नीति छै ओहिमे परिवर्तन करऽ पड़लै। आब हमरा सबके संगमे छथि नित्यानंद मंडल जी। एखन जे ई घटना एखन चलि रहल छै, काल्हिखन आंदोलनकारी सब पत्रकारके मारि देलकै, ओहि विषयमे की कहऽ चाहबै? ई घटना अत्यन्त दुखद घटना छै ने, जतबो निन्दा लोक करतै तऽ कम नहि हेतै। एहि दुआरे जे पत्रकार जे एकटा काज करैत रहै ओहि टाइममे जाकऽ ओकरा अहाँके जीविते मारि देलकै, से ई बिल्कुल अपराध छै, अहाँके क्राइम छै, ई हत्या छै, ई ओ निधन नहि छै, मृत्यु नहि छै, ताहि रूपमे लऽ रहल छी। आ ई सम्पूर्ण संसार जगतके लेल, सिंगो विश्वके लेल अहाँके ई बहुत ही दुखदायी घटना छै। एहि दुआरे जे आन्दोलनके क्रममे ई पत्रकारके अहाँके आगि लगा कऽ झरका कऽ अहाँके बुझू जे घरमे लगा देलकै आ तखन मरलै। कल्पना कऽ सकै छियै हमरा लोकनि जे केना कऽ मतलब भागयके दौर नहि रहल होतै, ब्रेथिंग स्पेस नहि रहल हेतै हमरा लगैए, तब बेचारा अहाँके तड़पि तड़पि कऽ मृत्युके सङ्गे अहाँके साक्षात्कार केलकै अहाँके जीविते ओ सञ्चारकर्मी। हुनकर मतलब अहाँके योगदानके, हुनकर शहादतके हम नमन करै छी, सलाम करै छी। आओर ई घटना बहुत ही दुखदायी अइ आओर एहि घटनामे संलग्न व्यक्ति सबके आओर जे भी तत्व छै तकरा अविलम्ब अहाँके ई सरकार अहाँके कानूनी कार्रवाई आओर दायरामे लबै से अनुरोध करऽ चाहै छी। एहि घटनाके बाद पत्रकारिता जगतमे केहन प्रभाव पड़ल छै? पत्रकारिता जगतमे तऽ सिंगो पत्रकार जगत अहाँके अथी छै, स्तब्ध छै। आओर हमरा लगैए जे विभिन्न चरणके आन्दोलन सब सेहो घोषणा भऽ सकै छै, ओहिके दिस मतलब केन्द्रीय महासङ्घसँ सेहो अथी सब सर्कुलेशन सब जारी भऽ रहल छै अथवा हेतै। आओर तकरा लेल अहाँके विभिन्न गतिविधि सब अहाँके ओकरा खास कऽ कऽ पत्रकारके न्याय भेटै। सञ्चार जगत ऊपर सेहो आक्रमण भेल छै, ई लोकतन्त्र प्रतिके आक्रमण छै, मतलब लोकतन्त्रके घाटी निमोठनाइ भेलै ई बात। पत्रकारके सुरक्षाके लेल राज्यके की करबाक चाही? पत्रकारके सुरक्षाके लेल राज्यके तऽ पूर्ण गारंटीके ओकर आर्थिक, ओकर सामाजिक, ओकर सम्पूर्ण सुरक्षाके जिम्मा राज्यके लेबाक चाही, ओहि ढङ्गके नीति पॉलिसी सब निर्माण हो। आब हुनका न्याय भेटै ओहिके लेल पत्रकारिता जगत की कऽ रहल छै? आ पत्रकारिता जगत आब जेना आइए भोरमे अहाँके एकटा शोक सभाके आयोजन भेल रहै, फेर आइ 4 बजे छै एकटा धनुषासँ, ताहि क्रममे हमरा लगैए जे देशे भरि लोकसब अहाँके सञ्चारकर्मी सब आन्दोलित छै, स्तब्ध छै, दुखी छै आओर एकरा मतलब निरन्तरता देतै से हमरा विश्वास है।